बाजू ने। एकटा खसी छै, एकटा पाठी छै। हँ, जो जो माय लग जो जो। की कहली? ए अहिना हमरा तामस उठल रहैया। किया नहि उठत? ओहि धोछीके जे बिल्डिंग देखै छी से हमरा देहमे तऽ धुआँ रहैया सुनैत। आ बजर खसुआ तू ई 12-14 सालसँ पंजाबमे की करै छै से नहि जान। मेहनत करै छै, नहि कहै छै कि दीदी मेहनत। आ ओतबे नहि, एहि 12 साल 14 साल बियाहके भऽ गेल, एगो धिया पुता नहि यऽ। आ छुछियाहीके देखै छी बेटा नमुक सनके भेल जाइ छै, बुझेबे नहि करै छै 4 सालके छी, बुझाइ छै 8 साल 9 सालके भेल छै। की जाने ओकरा की खियबै छै धोची अपना जलमलके। आँ मनसा, तू हमरा जीवनमे कोनो सुख चैन नहि देबे, हमरा बुझा गेला। की नसीब? हाँ, आश्रममे पैसा जोगा जोगा धैने छलैया, आइ चपरासीके सरकारी नौकरी भऽ गेलैया तऽ नसीब टोइ छै रे। ओकरा नसीबमे छलैया। मनसा, तो तऽ कमा के लाबे तऽ महतारीके आ बापके देबे। माय गेले ने, बाबू ला ने। हाँ, आ ओ तऽ मिठाइके ठोंगा लबै मौगी ला, आ तकरा बाद पैसा तहिया तहिया धरै। आइ हवलदारके नौकरी भऽ गेलैया, आ तकरा साथे साथे हवेली आश्रम वाला पैसा से निकाल निकाल के बनेने है। उठै छी सूत के आ सोझे सामने एहि धोची के बिल्डिंग हमरा नजर पड़ि जाइए, आ देहमे हमरा पुआर जकाँ धाँय धाँय आग लागल रहैए। टुनकी वाला सरदुआ, तू हमरा सुख देबे, हमरा भोग विलास होयत रे तोरा पर। हाँ, गेल छलियै दही लाबऽ। छोटकी, ये छोटकी। हाँ, के छी? ये कनि खोलू ना। ओ, दीदी, अथिन अथिन। कहलियै कनि जोरन दिअ ने। अथिन ना जोरन। ना काज छी। की बात, आइ सवेरे सकाल पहिन ओढ़ के तैयार छी, कतौ जाइ छी की? हुनकर आइ मोन छलै कि जे डिनर पर जैतियै रहए रेस्टोरेंट घुमै लए, ताहि दुआरे। रेस्टोरेंट में? हाँ। खाना खाए जाए? हाँ हाँ। हाँ? हाँ हाँ। वाह, ये आँय? आश्रम में तऽ कहै छलियै कि एकोटा रुपैए नहि बचैए हमरा सैके। हँ, अपना पर होइ छै आदमी तहिना बचऽ लगै छै की। दीदी पहिले तऽ नहि कमाइ छलखिन, आब तऽ नौकरी भेलनि तऽ ताहि दुआरे ने। ना, कमाइ तऽ ओ शुरुएसँ छथिन, लेकिन तेज छलखिन अहाँके घरवला, पाइ कौड़ी अपना बचबै छलखिन हेँ। हँ, ठीके यऽ। दीदी। दोची गे, कहै छै मर्दाबा कमाइ छै धान तऽ मौगी लछनमान होइ छै। सर्विस भऽ गेलैए घरवलाके। दीदी। हाँ। चलथिन ने घर? ना, घर नहीं जायब, दिए ने दही का छी। चलथिन ने, एगो एल सी डी अनलखिन हन। एल सी डी? हाँ, 50,000 में। 50,000 में? हाँ, देख लेम, चलू ना। देखने छियै, दोसरे दोसरे के घर में देखने छी। तोरा एल सी डी के हम चूल्ही पर चढ़ा के आँच नहीं लगा देबो। किछु कहलियै दीदी? ना, से कहलियै हम अपना नैहरोमे देखने छियै, ककरो ककरो अङ्गना घर गेली ने हाँ हाँ तऽ एल सी डी लागल देखने छियै। बड़का बड़का से बड़का के घरमे एल सी डी लागल रहै छै, तऽ हिनकर तऽ अहाँके तऽ घरवाला सर्विस करैए, तऽ कोन बड़का बात भऽ गेलै? दीदी देखियौ, सबके तऽ घरमे छलै, हमरा तऽ नहि ने छलै, हम तऽ एके गो ने मंगेलियै ताहि दुआरे। नहि तऽ ओ कोनो बड़का चीज नहि छै, एखन एखन सब सबके घरमे रहै छै उ। दीदी, कहलियनि की कहू जे ने। एगो सोफो कीन कऽ आनलखिन हन, चलू ने देख ले। एक रहऽ लाख तीस दियौ। हजार के सोफा छै। 1,30,000 के? हँ। वाह, आ ये कनिया, आँय? उ दिन बिसर गेलियै जे नैहरा जइयै तऽ हमरा से साड़ी मांग के जइयै, जेहने रहै तेहने हम अहाँके दी। आँय? दीदी, की करथिन, हम तऽ छियै गरीबक बेटी ने, लेकिन भाग हमर एहन चमकलै ने जे अमीर घरमे एलियै, आ ओहोसँ भाग तब हमर चमकलै जखन हमरा घरवलाके सर्विस भऽ गेल। सर्विस की? आश्रममे मनसा जे जे कमाउ से जमा कऽ के रखू। आँय, सर्विसके सङ्गे सङ्गे आश्रममे के धयल पैसा नहि निकलै छै कोइ। किछु कहलखिन दीदी? ना, वएह पुछलियै, आइ कोन दिन छै? आइ सोमवार हेतै। ओ। कहलियनि चलथिन ने। ना। कनि चाहो पी लेथिन कमसँ कम, चलथिन ने तऽ ठाढ़ भेल भेल हँ हँ, चाय किया नहि पूछब, ई कहै छी। किया दीदी, बड़ जेठानी छथिन तऽ हम चायो सजायल जाइए, चाय दऽ नहि पुछियनि? न न, अखन तऽ चाय की, अहाँ कॉफियो पूछब। रह दियौ, रह दियौ, अहीं पियब चाय। दीदी, एना किया हरदम बाजैत रहै छथिन? हम किछु खराब कहलियनि हिनकरा? लिअ, आब कनि देर बाद अहाँ कहब कि जे हमर कोठा बंगला देख के अहाँ जरबो करै छी। बक। नहि दीदी, एहन कोनो बात नहि छै दीदी। हम किया जरब अहाँके सब धन सम्पत्ति देख कऽ? दीदी, ई तऽ हिनकरे सबके आशीर्वाद छै ने, आँय? ना कनिया, अखन जे नीक करै छै ने ओकरा बेजाय होइ छै, आ जे बेजाय करै छै ओकरा नीक होइ छै, अहिना बुझियौ। एहन कोनो बात नहि छै दीदी। अहाँके घरवाला कमाथिन आश्रममे एक इकट्ठा जे सब कोइ रहियै, तऽ आइ आइ पैसा हमरा अथी दरमाहा भेटबे नहि कयल, भेटल तऽ मन खराब भऽ गेल, तऽ आइ ई भऽ गेल, तऽ आइ ओ भऽ गेल की। आ अखन केना अपना बेरमे निकलैए, सर्विस भऽ गेलै तऽ एगो बहाना नहि छी, ओ कोइ बात नहि छै, अहिना होइ छै। की करबै? दिअ ने कनि दही, हम जाइ दीदी छी, हमरा एगो काज। चीज नहि ने देखलखिन, हमरा ओहि दिन आइ आनि कऽ देलखिन रहए। हँ। ठीके यऽ, ई सब तऽ इजी भऽ गेलै आब तऽ सब। 80,000 के छै दीदी। बड़की माय। हँ। माय, चलना अंगना घर चलना। ना रे। देखियौ हमर जाइ बौआ छी कहै काज छै। चल चलना, ने चलना। दीदी। राधा बुआ, राधा, जाइ छी, काज छै अंगना मे, काज करबै। कनि दही लाबऽ आयल छलियै। नहीं, चलना, कन देख लिए टीवी बाबू लगेलकै बड़का सा है कन दवाल में। टीवी? हाँ। जा ने, पैर पसार के आ सुती है पलंग पर आ टीवी देखी है। हम नहीं शौक रखे छी टीवी के। अथियो आनलकै एगो बड़का कुर्सी वाला गद्दा। हाँ। हाँ। ओहि कुर्सी पर माय के कहियहु चितान भऽ के सुत रहतो आ एलसीडी देखैत रहतो। दूर चलना दीदी। मैं कन चलना। काम करत करत दूर छोड़ ना रे। चलना गया बड़की मैं, चलना। नहीं रे, चलू ना। नहीं जा, चलना, कनी घर देख लिए हमर। रे, तोर घर देख के हम की करब? हाँ, हमरा जहिया भगवान देतन तहिया देखब। नहि कहै छै किदोनी, तोर घर देख के हमरा की भेटत रे? अखने महतारी कहै छलौ कि हिनका तकलीफ भऽ जाइ छनि कोनो बात के। हाँ, एकर मतलब तोहर धन सम्पत्ति देख के, घर देख के हम जरै छियौ? नहीं ननकी बड़की माय, हम जाय ला चाहैत रहै छियै तोरा घर, लेकिन माय मना कऽ दे कोई नहीं जियो अखन। रे, हम सब छोट आदमी छियै, किया जेबे तो? दीदी। बाप सर्विस करऽ लगलौ, पाइ अलग जेबी में तऽ धनिक भऽ गेलै, आ बड़की माय के के पूछतै बड़का बाबू के? दीदी, एना किया बाजै छथिन? एकरा नहि जाय दै छियै, कहै छियै अखन छोट छिन छै, गाड़ी घोड़ा चलै छै, धक्का उक्का लागि जेतै। न ताहि कनिया, दुआरे। गरीबा के नजरो लगै छै ने बड़का के बाल बच्चा पर, से सोच के अहाँ नहि जाय दैत होबै। छोड़ू दीदी, ना। कथी लए जूता भींगा भींगा मारै छथिन हमरा हरदम? हम गरीब छी लेकिन बुड़बक नहि छी। एहन चल कोनो ना, बात बड़की नहि माय, छै दीदी। चल ना चल गे। चलथुन ने। नहि रे, चल छोड़। ना। दीदी, चलथुन ने। रे, कहलियौ ने, काज यऽ हमरा। चल ना। चलिए, खा लेथिन, चलथुन ने, नहि तऽ नहि खैथिन तऽ एकरा चाहो पी लेथिन। ना ना, चल चाय ने। नहि पियब ना, छोड़ू। माय, ल चली ने बड़की माय के घर। देखी ने, कहै ना छी नहि बाबू, जाइ जा छथिन। तू खैया पिया, आराम करिया, भगवान बौआ। तोरा भोग विलास दो। सुन, कागज में एते दही लऽ ली हो, जोड़ल ले बड़की माँ लथिन। ओहि मटकुरी में जे रखने छी? हाँ। हाँ। एते माने कागजा में लपटा के ने हो जा। ठीक। चलथिन ने दीदी। नहीं, ये कपड़ा रखने छियै धोबै, बर्तन राखल छी धोब। हम जायब अपना झोपड़ी मरैया में, काम धाम करब, काज करब की। हमरा तऽ दीदी आब आसान भऽ गेलन कपड़ा धोइ सब। आब देह पर मासो भेल जाइए। कियाकि वॉशिंग मशीन जानि देलखिन। मांस किया नहीं होतौ? आश्रम में थोंगा दै छलौ तऽ पेट झरै छलौ, आब तऽ पलानी दे के खाइ छै। किछु कहलखिन दीदी? आ किछु कहलखिन? की कहब, नीक लगै छै से कहलियै। आबै छथिन ने। आइए। आँय? समय तऽ बड पैसा लागल होत की? तऽ की कहियन, हाथ खाली भऽ गेलनि। हँ, हमरा कहलखिन की हाथ खाली भऽ गेल? तऽ अखनो घर बनेलखिन। अखनो दुनू प्राणी के कानऽ के आदत नहि गेल। आश्रम में कनैत कनैत अखनो अपना पर भेल, कहै छै अपन हाथ गेल आ हम पेनी आनि के भात लेलियै गेल। आनि लेलियै। कथी लए दीदी एते मने हमरा अथी करै छथिन? न कहै छै अपन हाथ गेल आ पेनी के भात गेल। हँ, कहै छी चौकस भेली कब से, भीन भेली तब से। ठीके यऽ, जाइ छी तऽ। चल लगे। देखथिन दीदी, एते रे, नहि हमर जाउ, बेटा बा। रगड़ करै छनि, चलथिन ने। न, नहि जाय, काज छै। चलथिन ने। जाउ। काज तऽ सब दिन रहबे करै छनि हिनकर। न न, रह दियौ। काल्हि हम एबो तोरा घर। रे, गरीबा के घरे की करै भी तू रे चुनमा? नहि कहै छै हमरा घरे माय आबऽ देतौ तोरा? हँ? काल्हि एबो माये साथे। माय आबऽ दितियौ ने, हम हमरो एहन कोठा हटारी जे रहितियै आ एलसीडी लागल आ सोफा लागल 1,30,000 के, तहन माय आबऽ दितियै। अखनी हमसब छोट आदमी छियै ने, तऽ नजरो नजरो लागि जेतौ तोरा। बड़की माय गरीब छी, अमीर तऽ तोहर माय छौ। दीदी, एना किया बाजै छथिन? हमरा से कोनो तेँ ने बुरा कहियो वाला अंगना कहि घर देलियनि अबै की? छी, छोटका छी तेँ ने कहियो अंगना घर अबै छी। हँ, भेंटो करऽ हिनकरा तऽ कि निमनो दीदी बात केहन छथिन। हिनकरा तऽ निमनो बात कहै छियनि तऽ ई बुरा मानि जाइ छथिन। बुर आब देखू, बुरा माने के बात नहीं बाजू। आब एकर मतलब कि अहाँके लगैया कि जे हम अहाँके ई घर घर देख के, अहाँके संपत्ति देख के हम जरै छी? हम कखन कहलियनि जे लेकिन दीदी अहाँ जरै जरल बात बड बजैत रहै छी। चलू, एहि चलते हम अहाँके घरे नहीं अबैत रहै छी, नहीं कहै छी जे दूर हम जाइ छी। माय भागि गेलै, बड़की माय चलि गेलै। नहि कानू बाबू, चलो। हयो, जाय कतऽ छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहि भूलबै, ताकि कोनो भी वीडियो सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके।